उगना महादेवके परिसरमे पार्वती मैया छथिन। देख सकै छियै, हम कैमरामैनके कहबनि जे कनि नजदीक आबि कऽ जूम कऽ कऽ मैयाके देखेथिन जे मैयाके मुकुट जे छै से चोर चोरी कऽ कऽ लऽ गेल, जाहि कारणसँ बिना मुकुटके मैया छथिन। जूम कऽ कऽ देखाबऽ चाहबनि जे बिना मुकुटके मैया जे छथिन से एतऽ छथिन। चोर लगभग 7 लाखके जे छै से टोटली चोरी। ताला जे छै से एतऽ इहो ताला तोड़ल गेल, एहिमे लऽ गेल, एहिमे किछु नहि छै, छलैया। हँ, ओ तोड़ि कऽ, वएह तोड़ि कऽ लऽ गेल छै। अच्छा अच्छा। आ देख सकै छै, एहि दान पेटीमे जे छलैया से सबटा चोर जे छै से चोरी कऽ कऽ। धर्म आ आस्थासँ दुनिया चलैया। जाहि इंसानमे धर्म आर आस्था नहि, ओ मानवके रूपमे कोनो हुनकर जे छनि से जीवन नहि। आ मानवके रूपमे चाहे जे भी समुदायसँ जन्म लै छथि, हुनका अन्दर धर्म आ आस्था रहैया, आओर ओ आस्था पर जे छै से हमसब मन्दिर मस्जिद पूजा पाठ सब चीज करै छी। अहाँ सबके बता दी जे अखन हम उगना महादेवके परिसरमे छी, आओर उगना महादेवके जे मिथिला जे से उगना महादेवसँ जानल जाइ छै, जाहि मिथिलामे महादेव उगना बनि अयलथि। आओर मन्दिरके जे है से सब आदमी प्रसिद्धि जानिते हैब ई उगना महादेव मन्दिरके बारेमे। अहाँ सबके बता दी जे 1 तारीखके एहि मिथिलाके प्रसिद्ध मन्दिरके परिसरमे सँ 7 लाखके एवरेजमे जे छै से चोर चोरी कऽ कऽ लऽ गेल। कोइ भी आदमी एहि मन्दिरमे आबै छी तऽ किछु माँगै लए आबै छी, किछु मनोकामना लऽ कऽ आबै छी जे हे महादेव हमरा मनोकामना पूर्ण हैत तऽ हम ई चीज देब। आ जखन हम ओ भगवानके हम ओ चीज चढ़बै छी, अगर उएह चीजके कोनो चोर आबि कऽ चोरी लऽ कऽ कऽ चलि जाय तऽ कतेक बड़का आस्थाके साथ खिलवाड़ करैया। के पुजारी जी छथि, हम हुनकासँ विशेष जानब। आओर अहाँ सबके विशेष बता दी जे एतऽके CCTV फुटेजसँ जे छै से चोरके चोरी करैत जे छै से ओ सीन तऽ प्राप्त भेलै, लेकिन ओ चीज चोरके पहचान नहि भेलै जे ओ चोर के छल। आ बाँकी कतऽ तक पुलिस प्रशासन एहि सम्बन्धित गेलथि हँ, हम पंडाजीसँ बात करै छी। जे चोरी भेल ओहि समय जे छै से मन्दिरमे सुतल रहथि इएह पंडीजी। केना की मतलब नींद नहि टूटल या केना नहि बुझि पेलियै? नहि नहि बुझि पेलियै, नहि बुझि पेलियै। तऽ कखन बुझलियै, कखन अहाँ? भोरमे जहन पुजारी सब एलै तहन बुझलियै। तऽ फेर ई सूचना जे देलियै थाना, तऽ थानासँ आगाँ एकर कार्रवाई केना भेलै? जेना CCTV सँ सेहो। हँ, तऽ वएह थानाके मने सूचना केलियै, थाना कहलकै काज अहाँ शुरू करू, मन्दिरक पूजा पाठ शुरू करू। हमसब काज रोकि देने रहियै, पूजा पाठ बन्द कऽ देने रहियै। तऽ तहन फेर जहन लोकसब एलै, थाना जहन कहलकै जे ठीक छै अहाँ सब पूजा पाठ करू, CCTV के कैमराके खाली छूछा नहि करब, आ हम अबै छी तऽ ओहिसँ अथी करबै। तऽ अहाँ सबके ई सूचना भेटल है जे हँ जे चोरी केलक है से चोर पकड़ेला? नहि, से कोनो सूचना नहि, कोनो सूचना नहि अछि। आ कतेकके लगभग जे छै से चोरी भेलै एहि परिसरसँ? एहि भीतरवलामे सँ तऽ माने माइक 6-7 लाखके सामान लमसम। आ बगल कालियो मन्दिरसँ चोरी भेलै? ओ इन्क्लूड छै काली एहि मन्दिरमे? हँ, एहि मन्दिरमे छै। आ तऽ कमिटीके जे छै से आगाँ किछु केलथि है या कमिटी तरफसँ? एखन तक कोनो अथी। ओ 12-1 बजे की बात छै, रातिमे हमर समांग रहथि ओहि बरंडा पर सुतल। 4 आदमी अयलाह है, भगवानके कपड़ासँ नकाब बना लेला है, हाथमे पेस्तौलो छलनि हेँ। हुनका तऽ नींद नहिए टूटलनि। बेरा बेरी सब मन्दिरक ताला तोड़ि पार्वती जीके मुकुट लऽ गेलनि हेँ, मोहर माला लऽ गेलनि। शनि महाराजके सबसँ डर होइए, शनि महाराजके हुनको मुकुट चोरा लेलकनि। महावीर जीके मट्ठा रहनि आ मुकुट रहनि। भोरमे जखन पुजगरी सब अयलाह तऽ देखलखिन जे ताला सब टूटल छै, एना किया भेलै हौ? उठेलाह तऽ कहलियनि जे देखऽ ई की बात भऽ गेलै। इएह मन्दिरके कोनो व्यवस्था छै नहि। कमिटीके आइसँ 1 महीना पहिनो कहने रहियनि जे एहिठाम नाइट गार्ड देनाइ आवश्यक छै। कारण नाइट गार्ड एतऽ नहि छै? नहि छै। नाइट गार्डके अनिवार्य छै, एहि दुआरे जे इलाकामे चौदिस चोरी भऽ रहल छै, भऽ सकैए हमरो ओहिठाम नहि भऽ जाय, जे भइए गेल हँ। आब ईसब की सोचि रहल छथि कमिटी, एहिपर एखन तक कोनो विचार नहि केलाह। जनता दरबारमे आइ हम दरखास्तो देलियनि, कारण हमरा सबके सुरक्षा चाही। यदि जगितहुँ तऽ मारबे टा करितै, गोली लगा दितै, हमर बालो बच्चा केओ खाय लए नहि दितै। एहन अवस्थामे कमिटीके बहुत अभाव देख रहल छियनि, अथवा एहिठाम व्यवस्थाके बहुत कमी छै। एहिसँ विशेष हम की कहू, अहाँ सब तऽ देखिए रहल छियै। एहिठाम लोक अबैए कामना लै लए। एहि स्थान तऽ एहन छै, ई स्थान माटि नहि छै। एहिठाम महादेव जटासँ गंगाजल निकालिके विद्यापतिके पियेने छथिन। मिथिलाके पहचान ई मन्दिर, मिथिलाके पहचान मन्दिर छै। एहिठाम जे ककरो गर्दा लागि जाइ छै तऽ बुझै छै गंगा स्नान कऽ लेलहुँ। आ बाबा शिवलिंगके दर्शन अगर भऽ गेलै तऽ बुझै छै बाबा उगनाथके साक्षात दर्शन भऽ गेल, हमर सब कामना भऽ तुरंत के तुरंत। हाँ, तुरंत पता लागल। हाँ हाँ, ऐसा छै जे हम जे छियै ने, खास करके सबसे पहिले हम ही आबै छियै मंदिरमे भोरमे। अच्छा, अहाँ पासे के छियै? इएह गाँव। हम लगभग 3:30 बजे आयल छलियै, 3:35 होते तऽ ओहि घड़ीमे जखन हम एलियै ने तऽ फूल तोड़ै लए जाइ छी, फुलबाड़ी हमरा चार्जमे छै। हम सुबेरे शाम दुनू टाइम फूल तोड़ै छी, अभी तोड़ै लए जेबै जेना। तऽ ओ हम गेलियै तऽ एकटा बक्सा ओहिठाम देखलियै टूटल पड़ल। तऽ हम एलियै, पंडा असगरे रहै छै, पंडाके उठेलियै जे हो विजय, हे विजय उठ, मन्दिरमे चोरी भऽ गेल। उठलै बेचारा, 4-5 आवाज देलियै तऽ सुतल छलै। तकर बाद उठलै आ उठलाके बाद जे छै से कहलकै कनुका भेलै। तऽ ई गेट खुजल रहै आ एगो बक्सा लऽ गेल रहै 2टा ओहिठमन से। कहलकै ओहि बक्सामे कुछो नहि रहै छै, ठीक छै। तऽ हम कहलियै ओकरा सुतऽ देलियै। हम निकललियै तऽ देखलियै जे ई दान पेटी सब तऽ नहि तोड़लकै, किया तऽ दाने पेटी पहिलु टूटलैए 2 बेर। एकरा देखलियै हम टूटल बिचलाके। तऽ एनी मन्दिर दिस हम ध्याने नहि देलियै। हम तऽ सोचलियै जे कि हमरा फूल तोड़ैके श्रृंगार हमही तोड़बाबै छै, एकटा सहायकके काज करै। अहाँके भेल जे दान पेटीमे सँ किछु भऽ दान पेटी कऽ देलकै। आ तकर बाद जे हम जब घर गेलियै, ई बजरामे सामने हमर घर, घर गेलियै, घरसँ नहा कऽ लैट्रिन कऽ करके तब जब एलियै तऽ सब कहैया जे अहाँ मायके घरमे तऽ चोरी भऽ गेल हे। हँ, मैयाके मुकुट गिरमल हार सबटा लऽ गेल। एलियै तऽ ठीके ताला ओ शैनो भगवानके तोड़ि देलकै, महावीरो जीके तोड़ि देलकै, सबके चेक केलहुँ। तब कहलियै रुक, अभी कोइ नहि कोइ काम करबिही तू, सब एकटा काम नहि कऽ सकै छै। हम आब पुलिसके फोन करै छी। पहिले सी ओ के फोन केलियै, सी ओ के नम्बर नहि उठेलकै। ओकर बाद हम थानाके फोन केलियै जे ऐसे ऐसे बात, पंडौल थाना सकरी थाना दोनो थाना केलियै। ई सकरी थानामे पड़ैया ने? हँ, तऽ पंडौलके केलियै तऽ कहलकै सकरी करियौ। सकरी फोन केलियै तऽ बड़ा बाबू से बात भेलै हमरा। तऽ बड़ा बाबू कहलकै जे वहाँ पे सी कैमरा लगा हुआ है। हम कहलियै लगा तो है, मगर चालू है कि नहीं है सो मुझे पता नहीं है, तो हम देख लेंगे, सो आप अपना काम शुरू कीजिए। तब हम आदेश केलियै ओकरा सफाइ करैके। ओकर बाद जे छै सचिवके फोन केलियै। ओकर बाद ओकरो कहलियै आबै लए, जीवत यादव छै एकटा समितिके किछु छै मेम्बर छै, वएह तऽ आगि लगबै छै। तकर बाद ओकरो बजेलियै, सबके बजेलियै, आबै गेलै, देखलकै तब कहलक जे कालियो मन्दिरमे तोड़ि देलकै, बगलमे काली मन्दिर छै ओकर तऽ बहुते लऽ गेलै हुनका ओहिठमन से। एतेके बाद काम भेलै। आइ 10 दिन भऽ गेलै, पता लागल यऽ जे परसू खिना एफ I R दायर भेलैए, परसू की 4 दिन तब। अच्छा, तब एफ I R दर्ज नहि भेल छलै? तऽ थाना आबि कऽ एफ I R दर्ज नहि करने रहै? एतऽ नहि केलकै, ओतऽ रजिस्टर मेंटेन करतै तब ने एफ I R भेलै, ओनाहिए थोड़ी भऽ गेलै। आ ई सब कमिटीवला ओकरा कोनो संज्ञाने नहि लेलकै। या हमरा तऽ 4 दिनके नाम पता लागल जे एफ I R भेलैए। अच्छा, एहि उगना महादेवके परिसरसँ जे छै से मन्दिरमे से कतेकके चोरी भेलै? ई अंदाज नहि लगा सकै छी। अंदाज नहि लगा। आ ज्यादा जे छै से काली मन्दिरमे से लगभग 3 पौआके लपेटमे चाँदीके जेवरात 3 पौआ 1 किलो गेलैए। आ ज्यादा जे छै से काली मन्दिरमे से चोरी भेलै उएह दिन? कालियो मन्दिरमे गेलैए उएह दिन। बुझलियै ने, एतऽ लगभग 1 किलो चाँदीके जेवरात गेलैए। एहि परिसरमे जे पंडा रहै छथि आ हुनकर जिंदगीसँ सही सेहो खिलवाड़ भऽ रहल अइ। जतऽ एते बड़का प्रसिद्ध मंदिर अइ आ सिक्योरिटी गार्ड नहि अइ, आ प्रशासनके एगो सिक्योरिटी गार्डके जो या कमिटी जे छथिन से सिक्योरिटी एतऽ गार्ड दैतथिन तऽ चोर एते बड़का चोरी नहि करितथि। आ मधुबनी जिला जेना देखे रहल छियै जे आतंकीके एगो जिला बनि रहल अइ, छोटा छोटा अपराधके अंजाम दैत दैत एकटा बड़का अपराधके अंजाम दैत अछि। से सबसँ बड़का सवाल उठैया प्रशासन पर जे अखन तक ओ कार्य किया नहि केलखिन हेँ, ओ चोरके किया नहि पकड़लखिन हेँ। शासनके हम अनुरोध करबनि जे 10 दिन भऽ गेलै एहि चोरीके, लेकिन अहाँ अखन तक कोनो कदम नहि उठेलियै, कदम उठाउ आ चोरके पकड़ू ताकि जे छै से भय आबै आओर एहन तरहके जे छै से अंजाम नहि दै।